ठंडी बहुते छै, दिन प्रतिदिन देखै छियै ठंडी बढ़ले जाइ छै। तेह चलते एगो कम्बल खरीद के लऽ जा रहल छी। कहलियै हम तऽ कुछो ओढ़ि के दिन गुजर काटि लै छी, लेकिन काँच कुमारि बेटी यऽ एगो, ओकरा लेल सोचैत रहै छी हर हमेशा। जाइ छियै कम्बल खरीद के लऽ जाइ छियै आ दऽ देबै दाइके, कहबै ले अपन ओढ़िया। ओ नहि तऽ कहै छलै बाबू ठंडा बहुते लागैत रहैया रातिके। दाइ गे बेटी। हाँ बाबू। गे ले ले कम्बल खरीद के आनि देलियौ, ले। कम्बल लेला बाबू? अहाँ लिया दे। बढ़िया के ले ले, बड़ा ठंडा लगत रहे बाबू। निकाल के देखी पसंद हौ। तू खरीद के लाबा, हमरा पसंद नहीं रहते। तू कहै छली बाबू हो ठंडा लागैत रहैया, ठंडा लागैत रहैया, ताहि दुआरे कहलियै कि काँच कुमार बेटी या एगो कम्बल खरीद के हम दऽ दै छी। आय बाबू, पहले तू यहाँ कमर ओढ़ के सुती है, तोरा ठंडा लागत हो तो। ये हमरा बहुते या बहुते चीज या ओढ़ के सुते वाला, हम सुति रहब कहुना कऽ कऽ। बहुते जा नीक कमर है सकिया। बाबू, हौ बहुते नीक लगे है। 800 के देलकै, 800 के। 800? हाँ। तो बाबू दूगो जिया नहीं लेला, देखा ना। पढ़ै पढ़ै छौ? छी। हाँ। अच्छा पढ़ पढ़, मन लगा के पढ़ाई लिखाई कर। हमार परीक्षा देख ना नजदीक आ गेली तऽ पढ़बे नहीं तऽ हाँ दाई, मन लगा के पढ़िए। ठीक। आय देखै छी गाँव घरमे कोइ अपना अपना बेटीके पढ़बै लए चाहै छै, कोइ नहि चाहै छै। आ हम तोरा पढ़ा लिखा रहल छियह, एहि दुआरे पढ़बै छियह कि दू अक्षरके ज्ञान भऽ जेतऽ तऽ शादी बियाह कऽ देबऽ, तऽ जाहि घर जेबऽ ओहि घरमे खुशीसँ रहबऽ। आँय, ताहि दुआरे तोरा पढ़बै लिखबै छियह। देख बेटी, भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। तोरा जे हम पढ़ा लिखा रहल छियह, कोनो एहन गलत कदम नहि उठैह जैसे बापके इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा पर पड़े। बाबू, तू टेंशन किया ले छह? ऐसन हम कोनो काम नहीं करबे जैसे तोरा मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा पर पड़े, कुछ नहीं करबो। हाँ दाइ, हमरा तऽ मन घबराइत रहैया, कियाकि दिन समय खराब छै। गाँव गाँव सुनैके मिलैत रहैया, आइ ओहि गाँवमे ई घटना भेलै, फल्लाँ गाँवमे ई घटना भेलै, ओहि लागि मन आओर घबराइत रहैया। तोरे पर टेंशन रहैया हमरा, तोरे पर। तू टेंशन नहीं ला, हम खाना पीना निकाले छियो, खाना पीना खा ला आ तब आराम कर। दाइ, हम खाना नहि खेबऽ अखन, अखन नहि खेबऽ। आबै छियै बेचना, ओतऽ पंचायती है आइ, उएह देखै छियै की केना भेलै। तू भरि दिन इन्नी उन्नी करैत रहै छु, खाना पीना नहीं खाइ छु, ठंडा के दिन है, आँय? कहीं तबियत उबियत खराब हो जतो तब। आबै छियै तऽ खेबऽ, आबै छियै। बाबू, खा ला ना, बनेलिए हम खाना। बनेलहक हन ने तऽ कनि आबै छियै पंचायतीमे से आबै छियै आ एबऽ तकर बाद खेबै। घरे पर रहिए, पढ़ा लिख, पढ़ाई कर तू। ठीक। आ घर से कतौ जइहे नहि, घर दुआर खुलले छै सब हम किछु। कतौ नहीं जेबै, कतौ हाँ। जेबै ठंडा के मौसम में? हम जब तक आबी नहि तब तक तू निकलिहे नहि अंगना से, रहिहे अंगने में। जाइ छी, देखै छियै पंचायतीमे की केना भेलै। सार बुढ़वा बुढ़ौरा गेल तखन से सार अंगनेमे घुरियाइ छल। आँय, आ ई घुसकी कतऽ रहि गेलै? ओना के एकरा समझेने छलियै कतौ जाइके है, आ से आके अंगनामे गुद्दी मारने है। की भूलि गेलियै? आँय? कथी भूल गेलियै? आँय? की वादा केने छली कि आइ तोरा साथे कतौ जाइके है? देख, तू पागल हो गेली, कतौ जाइके छली, हम कहने छली जे कतौ जाऊ, मगर आब नहि जाऊ। से किया? तू पागल तागल भऽ गेली की घुसकी? आँय, तू किया मुकरि रहल छी तू अपना देखिए। वादा से? पागल हम नहि भेली, पागल तू भऽ गेली। हमर बाबू हमरा पढ़बै छै, लिखबै छै आ एते हमरा पर विश्वास करै छै। आब तूहे बताही तऽ अरे देख। हम बाबूके छोड़ि कऽ जे चलि जेबै तऽ बाबूके दिल टूटतै कि नहि? अरे तऽ पगली, सब दिना के लिए थोड़े जा रहल छी, केवल आइए के लिए न जा रहल छी। चल, तोरा हम कतौ टूर पे से घुमा के लऽ के आ रहल छी। ओ जेबही? घुमाबै लए जेबही? हाँ। तऽ ई बताही ने, तू तऽ कहै छली कि चल हमरा से शादी कऽ ले, तऽ हम घबरा गेल छलियै हँ। हो, तऽ शादी से तू घबरा गेली, यानी कि तू हमरा से बियाह नहीं करबी नहीं? अरे करबै, हम चाहै छी पढ़ि लिख लेबै आर तू अपन बाप के नाम रोशन करही। हाँ। सेहे ना चाहे छी? हाँ, आ ओकर बाद बाबू से बात कऽ के तब तोरा से शादी करबै हम। खैर, ई सब बात छोड़, तोरा अंगना में कोई आ जेतो, ऐसे पहले निकल लेता से मालूम न? ठीक है। अगर गांव घर के लोग देखतो तो की कहतो हमरा तोरा बारे में? ई बात तऽ तू सही कहै छी। बेग उग लेके चलबे। बैग उग में कथी तऽ घूमे जाइ छै ने। अरे चल ना पगली, टूरे पे तऽ जा रहल छियै, अगर मन होतै तऽ 2-4 दिन उधरो रह सकै छियै। बाद में तू अपना बाबू के सब बात कहि दिए खुलि के। ठीक है, तू कहै छी तऽ जा रहल छी, किया तऽ हम तोरा से प्यार करै छी, तऽ दोसर कोई कहती तऽ हम जेबे नहीं करते। ठीक है पगली। मगर एगो बात, बाबू के तऽ हमरा टेंशन हो जते। अरे तू बुढ़वा के टेंशन किया कर छै, जो कपड़ा लत्ता तू पैक कर, जल्दी आ। ठीक। जल्दी आ। तोरी महीने डरो लागि रहल है कि एकर बाप कहीं से चलि नहि आवे। एक नंबर के बुढ़वा खरूस है, ताकि हमरा डर लगैत रहै है बुढ़वा से। सार जखनते अंगना में देखते तखनते हमरा दाँत बारे लगते। बुझलिए? हाँ। अरे चलना, जल्दी चलना। अरे कोई नहीं, चल बाबू गेले पंचायती में, चलिए बाबू अभी अखन नहीं अखन नो कोई चल। कनी चुना लाल काका से हमरा काम है, जाके कनी बात करै छी। गा ये घुसकी, रुक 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 रुक, कतऽ जाइ छियै ये? कॉलेज। कॉलेज? हाँ। आ ई मंगरुआ छोरा अहाँ के साथे की करै है? वही कॉलेज जो पढ़े छै ना, तऽ हमर सबके परीक्षा आबै वाला छै ना। आइए ई नहि दर नहि दियाद है तऽ एकरा साथे किया जाइ छियै? आँय? की हो अरे गेलै? बात एक्चुअली एहन छै ना, हम दिल्ली आइ जाय वाला छलियै तऽ बेचारी कहलकै कि पहुंचा दै छियौ, चल तोरा बैग भारी होतो, ताहि दुआरे कहलकै कि ओ, साथ तोरा चल। नहि देखल हो स्टेशन कि कतऽ है स्टेशन? ई तोरा देखाबै ला लऽ के जाइ हो? चल चल जल्दी। ठीक है। चल चल। गेदाय गेदाय, ई खुशकी जे है से एक नंबर के छेहतरी है। हमरा तऽ कुछ न कुछ दालि में काला लागि रहल है। जाइ छै चूना लाल काका के सबटा बात कहबै। अरे मंगरुआ, कहाँ रह गए यार? अरे सर, हम कॉलेज के पास है, आप कहाँ रह गए? अभी तक नहीं आए हैं। कॉलेज के पास हो? जी सर। तो हम भी रास्ते में हैं। ठीक है, तो जल्द से जल्द आइए ना। हाँ ठीक है, वहीं रहो वहीं रहो। हाँ हम आ रहे हैं, बस जल्दी आ रहे हैं, वहीं रहना। ठीक है। मंगरुआ, केकरा से बात कर रहल छी तू? अरे गाड़ी दिया पूछ रहल छलिए। गाड़ी दिया? जे गाड़ी लऽ के नहीं अखन तक अरे एलै हन। यहाँ पर तऽ कॉलेज बंद है, तऽ एतऽ पर अहाँ मंगरुआ। किया खा रहल छी? इधर। ई के छथिन? अरे इहो जेथिन टूर पे घूमे ला। इहो जेतै टूर पर घूमे ला? हाँ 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 जी सर। क्या देख रहे हैं? ठीक है ना लड़की? लड़की तो ठीक है, हाँ जो चाह रहे थे वही लड़की है। हाँ वैसा ही है। पैसा लेके आए हैं 5 इसमें लाख रुपया पैसा ना? 5 लाख रुपया है। 1 रुपया कम नहीं होना चाहिए। अरे नहीं दिखाइए, है खोल के यार, दिखाइए। कम। खोल के दिखाइए। खोल के क्या दिखाएंगे, देखो ना। हम लाला के दे देते हैं आपको लड़के, आप पैसा घटौती कर लेते हैं। देखो है ना? हाँ 5 लाख रुपया है। ठीक है रखो, आप जाइए, पकड़ के रखिए उसको। तुम निकल जाओ। हम निकलते हैं। तुम निकलो, निकलो, निकलो। मंगरुआ, अरे कहाँ जा रही हो? आबै छै बह, गाड़ी देख के, गाड़ी देख के आबै गाड़ी छी। लेके? हाँ, हाँ, गाड़ी गाड़ी। लेके आबै छी। अरे अरे। हाथ छोड़ो ना। अरे हाथ काहे के लिए छोड़ेंगे हैं? ज्यादा नखरा मत दिखाओ, समझ गई ना? अरे नखरा के कौन मत वेट करो ना। अरे चलो, अब उसका इंतजार छोड़ दो। मंगरुआ। अरे चलो। अरे हम इधर कहने से बुढ़वा घुस, छोड़ भाग। छोड़। ए, अरे छोड़ ना। क्यों हल्ला कर रही हो हैं? वो अब नहीं घूम करके आएगा, वापस नहीं आएगा। घूम के आते ही ए, टेम्पू लाभ के छोड़। अरे वो तुमको हमारे हाथ से बेच दिया है, बेच दिया, अब उसका इंतजार मत करो, अब तुम हमारी हो, हमारी। हाँ चल। मंगरुआ हमरा बेच देलकै। अरे। हम नहीं छोड़बै ओकरा मंगरुआ के। अरे चलो ना। छोड़ मंगरुआ के, हम नहीं छोड़बै, ए, काट दो। छोड़। छोड़ पूरा हमरा। पंचायती में सब सब दिस से सब रंग के बात बाजै छै। दाइ छै गे, गे बेटी घुसकी गे, ला खा ले आब। अब ला कहै छला तखन से बाबू खा ले खा ले खा ले, हम नहि खेलहुँ, ला आब खा लै छियौ, आब फ्री भऽ गेलहुँ हम सौंसे से। हाँ लाबा जा। कहाँ सुनलकै, कहाँ सुनलकै? देखै छह देखै छह, कम्बल जनैते आनि देलियै तनैते छोड़ि देलकै एहि चौकी पर। हाँ किताबो कॉपी के जे समेट के रखतै सेहो नहि समेट के रखलकै, कतऽ चलि गेलै? आँय देखिए, घरमे तऽ नहि चाहै दाइ बुझक, घरोमे नहि छै। गे बेटी घुसकी, आहि रौ बा, एहि छौड़ीके ओना कऽ कऽ कहि गेल छलियै गे दाइ कतहु नहि जइया, अङ्गनेमे रहिहे। आँय आ से देखब अङ्गना घर खुलले छै आ कतऽ चलि गेलै? रहतन तब ना। आँय, बाबा की वाली कहियन हिनका, हिनका तऽ कते दिन कहलियन काका बेटी के शादी बियाह कऽ के फ्री भऽ जाथिन, तऽ ई की कहै छथिन लोक सबके, हमर बेटी पढ़तै लिखतै इंजीनियर कलेक्टर बनतै। कनिया देखब लोक सबके तऽ देखबे करै छह। आँय कोइ अपना बेटीके पढ़ाबै लए नहि चाहै छै, हम चाहै छी 2 अक्षरके ज्ञान भऽ जेतै, पढ़ा लिखा देबै तऽ कतहु शादी बियाह करबै तऽ नीक जकाँ रहतै ओतऽ। पढ़ाई लिखाई के चक्कर में रहथिन ना त एनाही हिनकर नाक कटतन। ना करतै। हाँ। कन्या, अहाँके बात हम नहि किछु समझलहुँ। हमर कहे के मतलब छै कि हिनकर बेटी के देखलियै ने, मंगरुआ छौड़ा नहीं है, नहीं अपन अड़ोसी है नहीं पड़ोसी है, ओकरा साथे देखलियै हिनकर बेटी जाय छलन हन। मंगरुआ छोड़ा साथे हमर बेटी गेल? हाँ। कतऽ गेलै कन्या, कतऽ गेलै? हमरा नहीं पता छल। हम जे पुछलियै ना कि ये घुसकी कतऽ जाइ छै, तऽ कहलकै कि से मंगरुआ के लऽ के स्टेशन जाइ छै, ओ दिल्ली जेतै छौड़ा। बुझक ओकरा की जरूरी छलै? हाँ, की जरूरी छलै ओकरा साथे कतहु जाइके? हाँ, बुझक तऽ ई बेकहल भऽ गेल हमर बेटी, बेकहल भऽ गेल। हाँ, ई एक नंबर के छाँटल छड़ा है कनी। हाँ, आ से ओकरा साथे संगत केलक हन, ओकरा साथे संगत केलक। हाँ, बुझक तऽ नहि ओ हमर दर नहि दिया दिया नहि एहि टोला पर का या दोसर टोला पर का छड़ा साथे ई बौआल घुरत, दोसर छड़ा साथे बौआल कक्का, घुरत। हमरा तऽ दाल में कुछ काला लग रहल छन, कुछ न कुछ बात जरूर है, बुझलखिन? ई अपना बेटी के नहीं समझावे बुझावे छलखिन, ताहि दुआरे हिनकर बेटी एहन काज केलको। कनिया की बतैया तोरा, अरे हम अपना बेटी के तऽ लाख समझाबैत रहै छलियै, दाइ कोनो तरह के बात नहि करिया जैसे इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा हमर गिरे, लेकिन तैयो देखियो हमर बेटी के ई हमर बात काटि के कतऽ चलि गेल नहि चलि गेल से नहि जानि, लेकिन हमहूँ ओहि मंगरुआ छौड़ा के नहि छोड़बै। अखन के जखन जाइ छियै ओकरा घर पर, ओकरा घर पर जाइ छियै 10टा उलहन उपरा देबै ओकरा, 10टा बात कहबै, खाली ओकर कोइ मिल जाय तकर बाद हम देखा दै छियै। हम जाइ छियै ओकरा कहै लए। आब जाके कोन फायदा होतन? आँय, रहतन तब ने मिलतन मंगरुआ। आँय, ओ तऽ छौड़ा दिल्ली चलि गेलै, तऽ कथी मिलतन हिनका? तेरा गम अगर न होता तो मैं शराब नहीं पीता। आहिरो बा, तेरा गम कहलकै अगर मंगरुआ न गेलै दिल्ली, होता आ एतऽ तऽ दारू शराब पी रहल छै, सिगरेट धुकि रहल छै। तेरा गम बुझ रे, रे लफुआ, ए, की? है तू पहिले ई बता ए रे, कि हमर बेटी कहाँ है रे? हमर बेटी कहाँ है रे? कौन बेटी? है कोन ए? बेटी? तोरे ए, साथे ना हमर बुढ़वा। बेटी गेली रे। हाय, हमरा बेटी के कतऽ रखने छ? ए बुढ़वा, तोर बाजू बेटी रखने हमरा बाजू। साथे रहते रहते हमरा जर में न रहते रहा हैं। है बेसी लबर लबर नहि बाज, बुझला कि ना? तोरा एहन लफुआ के हम बहुते के हम देखने छियै रे। देख, हाँ। झूठ फसक जे ने से कऽ देबो अखन के हम, नहि तऽ हमर बेटी कहाँ है? ए बुढ़वा बुढ़ौरा, झूठ फसक कर हमरा लंग बाजला तऽ एते पे गोली मार देबू हम। हमरा तू गोली मारबी? एते पे गोली मार हमरा मारबी रे? तोहर बेटी हो हमरा घर में, आ के कहल कोन हन कि तोहर बेटी हमरा लंग एल हन? नाम कहता ओकरा, नाम कह, हमरा नाम कह। रे नाम कथी कथी रे? नाम कथी कथी? बम्मापुर वाली तोरा देखलकौ हन हमरा बेटी के लऽ के जाइ। बम्मापुर वाली? हाँ। बम्मापुर वाली। बम्मापुर वाली। खोज ले तू, तोहर बेटी अगर हमरा घर में होता खोज बम्मा वाली के, हम बतबै जाइ छियै, खोज तू। जाइ छै गे। बुझा घर अंगना सबटा खाली है, बुझा ई छोड़ा कहाँ गेलै? ई छोड़ा कहाँ गेल? हाँ रे, रे केम्हर गेला रे ई लफुआ? कतऽ भागि गेल से नहि जाइ। आँय बुझा, हे भगवान, हे भगवान, एतौ नहि हे हमर बेटी। हमर बेटी गेलै तऽ गेलै कतऽ से नहि जाइ। आँय, लेकिन मगरुआ, मगरुआ तोरा छोड़बौ नहि, हम छोड़बौ नहि। जाइ छियै थानामे रिपोर्ट लिखेबै आ तोरे नाम देबौ हम, तोरे नाम देबौ, छोड़बौ नहि। हमर बेटी कहाँ गेल? तोरा के कहल को चल बुढ़वा के हमरा दिया करे के? के कहल को चल? आ टूट जा। काट दिया, दिया छोटी, काट दिया। बाप रे बाप रे, कंठ चाप देले रे बजर काट के। दिया। आ आ आ, उठ मुटकी, कथी कहै छै? खा खा के पाना जे बनल। आ नहि मार बाप कर रे। दिया देन, कर दिया। बाप रे, टूट गेल रे। आ हेलो, तू की कहली बुढ़वा के कि चुना ललवा के बेटी के लऽ के हम भागलियै? हम कहाँ कुछो कहलियै नहीं बुढ़बा कहली। के? हम नहीं ते हमरा घर में बुढ़वा आयल छै। नहीं ते। आ छोड़े बुआ, आ छोड़, टूट जाता मेरा। एक शर्त पे छोड़बो तोरा। कौन शर्त पे? जे जे हम कहबो से से तोरा करे हाँ, पड़तौ। जे जे तू कभी से से हम करबे। करबी ना? करबो, हाँ करबो। बुढ़वा के झूठ फसक कर बोल के आ हमरा बारे में ओतऽ से चलि अइहे। अच्छा ठीक है। अगर तू हमरा बारे में सही सही बात ले रे बाप रे भाई, छक छक गोली हम बैंक के चलि नहीं जेबौ तोरा नहीं, सीना हमरा में। भी जिए के चल, जिए के। जे बुढ़वा पूछतो ओकर उल्टा जवाब तू दिहे। अच्छा ठीक है। चल तू मठिए। ऐसे कैसे जाने दे, ऐसे कैसे जाने दे? तुम्हारा सौदा करके लाया है, जानती हो कितना में? पूरे 5 लाख रुपया में। हमने ले लिया एको गो रुपया, एको गो रुपया हमने ले लिए। जाने लग तकरा से जब मांगा हम हमरा छोड़ अरे तो दिया। वो तुमको तो बेच दिया हमारे हाथ से है, रुपया तो उसके पास गया ना, आज तुम मेरे पास आ गई। नहीं, हम मेरे घरे पास। जाए। ऐसे नहीं मानेगी। देखो देखो देखो, कितना गहना जेवर है। हमरा कुछ ये सब नहीं- तुम्हारा है, हमरा सब कुछ तुम्हारा। नहीं लेवे के, हमरा गहना जेवर नहीं चाहिए, हमरा रुपया पैसा नहीं चाहिए, हमरा घर द्वार नहीं चाहिए, हमरा घरे जाए के, हम अपना घरे जाए। तुम ऐसे नहीं मानेगी। हमरा जाए दिया घरे, हम अपना घरे जाए। हल्ला कर रही थी, हल्ला कर रही थी। ए झुनालाल। हाँ मालिक। हम एक मीटिंग में जा रहे हैं, समझे? हाँ सर। और जब तक हम वापस नहीं आवे, हाँ, ये भागना नहीं चाहिए। ठीक है मालिक, जाओ ना। हाँ, हम नहीं भागते मालिक। हाँ, तो ध्यान देना। ठीक है, हम समझ ध्यान गए ना? देंगे। हाँ, ध्यान देना। ठीक है, ठीक है। आगे। अरे तुरी के, बुढ़वा घर में बंद कऽ देलकै छौड़ी के आ खटखटा रहल छै। की करिए, नहि करिए से नहि। हमरा मोन होइया खोलि दिए, हमरा दया लागि रहल यऽ। है है, कबाड़ी किया पीट रहे हैं? है, गेट हम कैसे खोलेंगे? हमको मालिक हटा देगा। अगर छौड़ी मरि जेतै तऽ हम तऽ बनिके फँसि जायब। ऐसे नीक के छौड़ी के हम भगा दै छी, नौकरिए ले जेतै जतै जतै। ठीक हो। हमरा के गोर पकड़े छी, हमरा हाथ से जाए दिया। आप जल्दी भाग जाइए, हमको नौकरिए ले जाएगा। जाएगा तो जाएगा, हम कब तक नौकरी कर लेंगे। बहुत धन्यवाद जी। आपको हम जान बचा लिए। हम भागे छी तो से। ठीक है, ठीक है, भाग जाइए जल्दी। भले जान बच गेलै, नहि तऽ भाई मरि जेतै तऽ भैया हम फँसि जैतहुँ। मालिको भैया हमरे फँसैती। तऽ ऐसे नीक किया ने भाई भगा देलहुँ अपन। ऐसे नीक भाई नौकरी हमर चलि हो जात रहे, कतहु कमा आब खायब अपन। है बम्मा वाली, अहाँ जब गौदी मार के आया तऽ बैसल छियै, बाजियौ नहीं है। छोड़ा लगल छलै ने हमरा बेटी के? आय, बाजू नहीं है, बाजू ना, बाजू ना। नहीं नहीं, छोरा नहीं। नहीं लके गेल छलै। कहै छै खोले ले, खोले ले कहै छै। ई छोड़ा नहीं लके गेल छलै। नहीं, इनकर बेटी अपना मोने से गेलन। अरे। देख देख लके। अये बम्मा वाली, आहे नहीं कहलियै जे मंगरुआ छोड़ा साथे आ इनकर बेटी गेलै। अरे, जे भी बात बोलली सबटा झूठ बोलली है, सबटा झूठ, एको गो सच नहीं छै। देख। एको गो सच नहीं सही छै। सलामत अपन जिंदगी चाहे छै कि हम जीहू तऽ हमरा खोलि दे, नहीं तऽ एते मार मारबो कि कोई ठीक नहीं रहतो तोहर। यानी कि ई छोड़ा नहीं लके गेल छलै हमरा बेटी के? तब झूठ किया बाजलौ अहाँ हमरा ना? झूठ किया बाजलौ? ए, मोटकी, हम मुँह तऽ एकरा पर विश्वास करे चलौ कि ई छोड़ा हमरा बेटा के लके, बेटी के लके गेल हैत। कहलियन काका खोल देथिन ना ओकरा। खोला खोल मोटकी। देथिन ना। खोल अच्छा, ले। खोल दै छी, खोल तोरे दै छी। बदर से आइ हम एतऽ फंसल छी। खोल, चल चल एतऽ से। चल। चल। काका, कहलियन जाइ छियै। हे भगवान, हमर बेटी कहाँ है, नहीं है से नहीं जाए, कौन हाल में है, नहीं है से नहीं जाए, कि समझ में नहीं आवे है, की करूँ? गे माय, गे माय, हमर बाबू कोन हाल में होते नहीं होते। चाची, अपना बाबू के सबटा बात कोर फूटा कुत्ता, कमीना, हरामजादा, तू की बुझाली कि हमरा बेच के तू बच देबी? आँय? तू केहन भऽ गेले रे? हम तोरा से प्यार कर छले, तू हमरा से प्यार कर छले, आ तै प्यार के तू ई नतीजा देली। तू हमरा ले जाकर बेच देले आ वो गैर आदमी के हाथे। आँय? तोरा तनको शरम विचार नहीं भेलो? तू की कर रहली कि हम तोरा से प्यार कर छ? इहे प्यार कर छी तू हमरा से? खैर, तोरा से तो हम बोझ में लपेटबो। पहिले हम अपना बाबू कर छी मिल के। तोरा से तो हम बाद में लपेटबो, पहले से अपना बाबू से मिले। तोरा से तोरा से से कुत्ते कमीना तो कम न कम लात मार के हम छोड़ देने थे। बजर खसु हम ही पागल छलिए कि यही छोरा को फुटा बजर खसुआ से प्यार कर लेलिए। एकरा ऐसे ऐसे इंसान से कभी जिंदगी में प्यार करना ही नहीं चाहिए। हम अपने बाबू के अपने बाबू से झूठ बोले, बाबू के छोड़ कर हम चल गए। बाबू बाबू दाई बेटी गे कहाँ चल गया चला गया गे हमर जिगर के टुकड़ा कतऽ चल गेल चला गया हमरा छोड़ के गए। तोरा हम कते समझाबैत रहै छियौ दाई, कतौ तू नहि जायल कर, दिल सबे खराब छै, दिल सबे खराब। तैयो तू हमर बात काटि के कतऽ से कतऽ निकलि जाइ छै गे। आइ तोरा खातिर हम कते घबरायल छलहुँ गे। बाबू की कहियो, तू अगरा से चल गेला न त मगरवा चढ़ाइले हमरा से भेंट करेला। हम उ हमरा कहल के चल हमरा संगे तोरा टूर पर ले जाइ छियो। हम बाबू हमरा टूर पर नहीं ले गेले, वो हमरा ले जाकर 5 लाख में बेच देलकै एगो बुढ़वा के हाथ। 5 लाख में तोरा बेच देलकौ? हे भगवान बाबू, हे भगवान, आइ काल्हि के लोग सब केहन केहन भऽ गेलै। बाबू ओतने ने जे किस की पाला फुसला के लऽ जाइ है घर से आ बाहर जाके बेच दै छै। बाबू तोरा हम समझाबैत रहै छलियौ कि नहि कोनो लड़का से साइड घाट नहीं राखल कर, कोनो लड़का से बात विचार नहीं कयल कर, घर से कतौ निकलल नहीं कर। अगे तोरा हम कते विश्वास से हम पढ़ाबै लिखाबै छलहुँ कि हमर बेटी पढ़त लिखत, आ पढ़ाई लिखाई छोड़ के आ इएह तू करै छला, इएह करै छला। बाबू आ केलकौ ना, लऽ जाके दोसर ढन बेच देलकौ ना। केना एला बेटी ओतऽ से, केना एला तू? बाबू पता है हमर दवा हमरा खरीद के बुढ़वा ले गेलै ना, तो उ कहै छलै हम घर के राज रानी बना के रखबो, गाना जेबो बहुत लोभ दै छलै हमरा। हम ओकर बात नहीं मानलियै तऽ हमरा घर में बंद कऽ देलकै। बुझा घर के नौकर छलै एगो बेचारा, वहे जाके हमरा घर में से बाहर निकाल के तब एलिया बाबू हमरा कहूँ बैठ। शुक्र मना कि तोहर जान बच गेलो, नहीं तो यार की से की भऽ जैतो तोरा साथे, की से की भऽ जैतो। बाबू तोर बात काट के हम चल गेल, तोर भरोसा तोड़ देली, हमरा माफ कर दिया बाबू, हमरा माफ कर दो। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए आइ काल्हि के धिया पुता सब तेहन बेकाल भऽ गेलै कि बाप माय कतबो समझायत बुझायत ओकर बात काटि के जहाँ मन हैत तहाँ चलि जायत, जहाँ मन हैत तहाँ किछु करय लगत। लेकिन एना नहि करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। अरे बाप माय कखनो गलत नहि कहै छै, बाल बच्चाके सही राह देखबै छै, सही राह पर चलनाइ सिखबै छै कि बेटी एतऽ एहन जगह छै, ओतऽ ओहन जगह छै, ई गलत छै ओ सही छै, सब बतबैत रहै छै। लेकिन आइ काल्हिके बाल बच्चा सब तऽ ई प्यार मोहब्बतके चक्करमे आबिके एतऽ तक कि बाप मायके बिसरि जाइ छै कि बाबू माय की कहने छल। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे प्यार मोहब्बतके चक्करमे कखनो नहि जायब, नहि तऽ आइ काल्हिके लोक सब प्यार मोहब्बत नहि करै छै, ओ इज्जतके साथ खिलवाड़ करै छै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बेटी करै छै।